एको बेर नहि रहै छै अङ्गनामे, कतहु ने कतहु निपत्ता रहै छै। की कहबै, ककरो छै अङ्गनामे कहैवला? ककरो ने कहै छियै। कोन मतलब जे हमरा कहै? ए कथी तू डर जकाँ भन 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 बजैत रहै छी? अल्हुआ सखनी भरि दिनामे एको बेर मुँह स्विच ऑफ रहै छौ तोहर? एको बेर न। तऽ फेर की तू असगरेमे की कहाँ बजैत रहै छी? बजबै ने, अपना भरि दिन कतऽ कहाँ रहै छै? अङ्गना कथा भेटै छौ? तोहर दिमाग ठीक छौ आ कि ले जा पड़तै कोनो डॉक्टर लग देखबै लए? हमर दिमाग पागल भए गेल छै, हमरा नहि छै बुद्धि दिमाग। बाप रे बाप, जखनी आबही तखनी एकटा नीक बेजा नहि, जएह मन होइ छै सएह बजऽ लगै छै। बैठलो दाना आब तोरा कुरकुटी काटै छौ? हाँ? खूब बैठले दाना कुरकुटी भेलौ की से? तू की करबह बुझि कऽ? बाप रे बाप, एक बेर एकर मुँह बंद रहे वाला भाँज नहि छै। खाइ छै हर भर हर भर। कथी होइ छै ना? खा के तो पड़ल रहतै तही से हेतै। एहिठाम रामलीला होइ छै, हेतै कथी? रामलीला हेतै। चुपचाप चलो तऽ खेत में काम कर ला। नहि, कते बजै छै? कथी कते बजै छै? आँय, बहुत कम बजै छियै। हमरा आरके बाप जलम काम नहि केलियै। आइ ने कहबह तू, हम नहि करबह, साफे बात। ए तऽ के करतै बाप जनम? एते एते खेतै खाली। चलो चुपचाप। तोरा भेला? चलो तऽ उठाउ तऽ ना, उठो, चलो दियौ। दिया देतै हमरा, मारतै नहि, मारे पे लागल छै। कहै छै तोरा एना किया करै छह पुतहु छह? कथी कहै छै, बाँस कटेले ना, करची बान्है ले छै। चुपचाप चलो जल्दी, दुनू मिल के बान्हबै। करची बान्हबै के धूस धूस करची पर हम खसबै? आब खसो या कुछो करो, हमरा से मतलब। चलो तऽ ना। देखै छी केना केना करै छै। जल्दी। हैं? नहि जेबै। खाली खेल चारि तऽ के जेतै? आँय, के जेतै, के जेतै काम कर ला? नहि करबै। काम नहि हेतै? उतार जे साइड के छौ, नहि बन्हेतै? तऽ बान्है के रोग छौ तऽ बान्है नहि होइ छौ? हम बान्हि हम लाद के चलि एहि सब जेबै। की करतै? खाली खेतै? तोरे आँय? बाप के आ पसरल कमेला रहतै? खाइ छी, तोरे बाप के ककर कमेला बाप के कमेला खाइ छै? हैं? ओतऽ से उठा के लाभ न चली है। हम ओते नहि बुझै छियै। चुपचाप चलो, चलो तऽ। देखै छी केना केना करै छै। गो बाप, कहै छौ हाथ छोड़ ने। एना खूब डंगेबै एक बेर हम एकरा। देखी करै। हमरा हमरा के डंगेतै? आँय, खेतो में बहुते काम पड़ल छै। खेत के काम तऽ अखनी कर लो तऽ तब करची बन्हेतै। तू गाम बेटी छी जे कपार पर से नुआ खसा दै छी? ए उहे हैं? बुढ़बो हेबाक चाही की? ते बहुत करे लायक। थप्पड़। ले मारो तऽ। मारह तऽ, मारह तऽ। ई उरम खेलना के बहु नहि छै, सहि जेतै। बड़ सहि लेली, आब नहि सहबै हम। दैन उरम खमला रहै रे जे की कहै छै, बढ़िया रहै। आ बढ़िया रहतै खातिर उ छनर दऽ के भगा देलकै ई। तोहू की चल बिचका एकरो ले चल ने दाई। रवि केना छै? रवि करो, सोम करू, के कहै छै पाबनि करै लए? कोन मनुष्य सब चलि एलै तहन? लोक के पेरै छै काम तऽ। लोक के पेरै नहि छियै हम। सुनलखिन, निकलो ने काम करै लए। कहैत रहै छियौ ने, मुँह कान नीक छेबे नहि केलै या काम हेतै। खाली हमरा पर इएह कए कऽ नाश केलकै। नहि ई ओकरासँ लड़ाइ करितै, नहि ई दशा हमरा आरके हेतै। हमरा लए हेकरी देखै छी? तोरा आइ साँझ तकमे तोरा नहि हम मारलियौ तऽ फेर हमर नाम दसना नहि। साँझ तक हम एकटा घुट्ठी तोड़ि देलियनि तऽ हमरो नाम देखबो तकर पाँच पामर लगबै छी। पावर पावर के देखै हम ई सब अनार खियल हा तोहर हम बाहर करबो। एकरे ये खिएना छलै। वएह छौड़ा खिएना छौ। हाँ तऽ कैला नहि खिएतै? जाउ तोरा हमर मुँह टुक टुक। देखै छी, कहै छौ अखनी। अखनी बड़ जे लोक कहे पैठल सब हम देखा दै छी एकरा। ई छै ने, ताकै छी कि खर पात नहि देखै छी? ओहू लए एतौ तऽ महंग एकदमसँ फजगज खजगज करेबै। कहै छियौ ने, आँय, आब तऽ देह थर थर काँपैए। गौ, हमरा तऽ अपने देह में शक बुता नहि छै गौ, मरै लए हे करै भगवान, छियै हे गौ। भगवान। नहि जिया देतौ ई दुनू एहन बेटा प्राणी। पुतहु दुनियामे लोकके नहि होना चाही। तोरा कहै छलियौ ने जे धैनु बेटा हमर रमखेलवा, जे एकटा बातो कहै छलियै तऽ कहै छलै काम नहि करगो बाबू। आ ई दुनूटा सड़हा सड़हिनिया हमरा दशा कए जे बाप जलम कहियो नहि केने रहियै से सब करऽ पड़ै। एहन आदमी भए गेलै ने जे अपन जनमल की की दशा करैए जे कहियो बाप जलम नहि केने छलै। ए बेटा तऽ पुतोहु तऽ अनकर घरके छियै तऽ एते दुख दै छै। बेटा केहन बेईमान भए गेलै, एको रत्ती सोचै छै जे एते रौदमे माय बाप बूढ़ छै, मरै छै? बेटा तऽ बेटा छियै, पुतोहु तऽ अनकर घरके छियै। बेटाके जे एहन कोखिसँ जन्मेलियै एते भीड़सँ, से कते एहन दुख दै छै, केना कऽ बर्दाश्त कयल जाइ छै? बेटाके आत्मा रहल जाइ छै भीतरी, चण्डाल छै एते दुनियामे ककरो बेटा। बेटा बेटी लए तोहू कोनो कम नहि ने छी। ए ओते बात कहनी नहि कहती तऽ ई आइ हमरा रौदा बसा दे बाड़ी ताबै लए थोकरा बोलै लए तोरे चलते बा हमरो ई दशा होइए। नहि खटा सकबही तऽ चल चुपचाप छोड़ि देबै, बाबाजीए बनि जेबै, कोनो दिना अखरे पड़ब। ऐसा नीक तऽ बीरपुर वाली नीक रहे हमरा। किछो रहे तऽ बीरपुरे वाली राम खेला नहि करतौ, कोई नहि करतै गो बाबू। चुप न, कथी लए एते कानै छी? बेना हक लोर खसबै छी, रखने न रह, काम देतो गोते दू काटि कऽ नहि रह सकबो। चल गो भीखे मांगि कऽ गेबै दोसरे गाम मे रहबै गे। कथी के फदका होइ छै? आँय? कहै छै ने जैसन करनी वैसन भरनी, तऽ उहे भऽ रहल छै। जेहन मुँह छै तेहन करऽ पड़ै छै। करै छियै कनिया अब जान। चुपचाप करत ने कर छी, कहिया बने छै? कथी लए कानै छी? चुप न कर न जे करै छै। फटाफट करतै तऽ नहि जे देहमे घुनाठी लागि गेल छै। हे बेमारी नहि दह, आब बुढ़ारीमे मरि जायब तऽ बेमारी लए कऽ हम की चल करब? कर, बहुते काम बाकी छै। कहै छियै ने नुहरल नहि होइ छै, डाँड़ पिट्ठी दुखा जाइए, बैठिए कऽ घुसै घुसै कऽ कोदारि पारै छियै। जा ने। ऐसा नीक तऽ दोसरे को मांगिए कऽ खेबै। चल नहि रह सकबै आब गौबा। चल ने ओतऽ दरभंगा प्लेटफार्म पर दुनू घरे कीर्तन करबै, भजन करबै। कर जेबै ओतऽ प्लेटफार्म पर? आँय, तऽ कतऽ जेबही? ओना कहै छै लोक काशी जाइ छै, ओने चलि जेबै। आ काशीमे जब फांसी लटकि कऽ मरि जेबही, कोइ देखतौ गाम पर लोक? नहि देखतै तऽ की हेतै? बेटा बेटी देखबे ने करता, लोक देख कऽ की करबै? जे जन्मेलियै जकरा से देखबे ने करै छै, एते दुख काटै छै, लोक देख कऽ की करतै हमरा? ओहो बात ठीके छै। कन्हा कला आओर दिन झुका दही आ खेतेसँ चलि जेबै। जान अगरती गाछो तर जीरा लिअ, हम बीछ बीछ दै छियै, ओना कऽ फेक दै छियै। रौदमे मरि जेतै लोक, नहि जीबै गो। गाछ तरमे देखतै कोनहुसँ तऽ फेर बाबू। हँ गो। अतबे तामली तखन से तऽ हँ, ले ने एक राति छता तरमे आबऽ ने दे बॉर्डर। कतऽ हे? ओने रह ने, दे मह के जो घमान घमान ओने रह। रौद मरे। ए तेरी के और ने किछो बुझै छी, ओने रह ने, घमान घमान बाप के जो दे दुनिया के दिमाग खराब करे। नहीं एकटा कह तऽ भौरे की भेल? तहु कनि हेटा मे चली जन्म में ना रही हो, आइ हमरा आरके बाबू का हे लगल। उ सब करै छै, बुझली ने? कथी लइए? उ सब करै छै, सबके जनमै छै ने तऽ बाल बच्चा के ओहिना करै छै। हैं कथी लइए? कखनी एली खेत से? भोरे एलियै, कोई एक लोटा पानिओ न लए कऽ। पानि लए कऽ नहि एलो गे? के हेतै पानि लए? तऽ कल बड़ी दूर छै, जतिया पी आबिती तऽ नहि हेतियो? बेरा बेरी बेरा बेरी पी आबिती तऽ नहि हेतियो? प्यास लगल छौ? नहि देखै छी केना। ले जो जो जो, बेरा बेरी पिया जो पानि जो। के एतो घरसँ? तोहर कनिया आबै वाला नहि देख छौ। तऽ एते रौदमे एते घरसँ कनिया दूरा रहलै तै मिलै छियै। सब तरी वाली घरेमे छौ? किया नहि गेलियै? एखन आयल रहो, उड़ पिटा कऽ चलि ए तऽ रौदमे की करऽ गेलै उ गो? नहि, बाप में रौद में रहना चाही, बहु घरे। अच्छा कनिया रहलो, अतबे रहलो तामि ले आ चलि आबियो पानि पिय घरेमे। चल ने, खा लेबै तब। ए तोर के हेबो करतै तब ने खेबही। लोक के दोसरे टेंशन, एकरा दुनू टा के खाइए पर हरदम टेंशन रहै छै। ले जो, ठीके छै, टाइम खा। ए खाय के सिवा के और कुछो फुरै छौ तोहर के? आँय? नहि फुरै छै, जाओ। घुरि फिर खाय लए खाय लए खाय लए धिया पुता छी, आबो बूढ़ भेलही, टाइम टेबुल को। हँ से तऽ चैत बैसाख समय छै, पेट गड़बड़ भए जेतौ। तोरा आरके खेलही ने बुआ रे? खेलिए अखनी। आरी सारी खा लै छियै, हमरा आरके पेट झरे लगै। वएह दुआरे कहै छौ कनि हिसाबसँ खो, बूढ़ छी। ठीके छै, पहुँच जाओ। अतबे रहलो टाइम ले चलि आबियै। भगवान के कहै छियै, भगवान एहन बेटा बेटी लोक के नहि दिअ। कहलियै बेटा एलै, कहतै चल माय गे बाबू गो, खा लिह एक लोटा पानि। ने केहन चंडाल भए गेलै गो। से बात नहि छै। कहै छै लाख कर तू पूजा तीर्थ कर हजार, आ my बाप के ठुकरेबही तऽ सब कुछ हेतौ बेकार। बाबू। हँ। ये रौद में तोरा काम भेटै छौ? तऽ भगवाने लिख देलकै रौदमे तऽ तू हमरा बचा सकबही। चल चल। ने काला नाग कहै चल छै। घर से ने रौद में से मरे के दिन लागलो। काल कुछो भए तऽ देखतो भैया आर के, भौजी आर के। वएह डर से तऽ हमरा आरके हमरे जाय पड़तै तोर के डॉक्टरो लग। ओ तऽ ठीके छियै बाउ। काल्हि भेल रहै तऽ गेलै ने राम खेलना भैया दुनू प्राणी के आगे। करबै धैर्य, वएह राम खेलना गेलै ने दुनू प्राणी, तहिना इहो सब पंचायत के जतऽ नहि तऽ अपनो रे कोनो ठिना अलग में रहबै। कोन ठिना रहबै? कोनो घर नहि देतै, छोटका घर। जनरेटर तोर बेटा छै ने अखनी, कर के खिएबो हम। चल। हमर मन कहैया जाके गोपी चने बनि जाय। 10 गोरा के जमा छै ने करबै हम, गाम के लोग छै ने गा, हँ ओ सब बुझतै ना। देखतौ कोनो से तऽ फरि चलि एतौ। कुछो न कहते, एते दिना चुपचाप रहैत रही, आब चुपचाप केना रहबै हम? अच्छा तऽ हमर बाप माय रौद में सुखाइ छै, हम अपन छोट भाय घर में हम की करबै, देखैत रहबै ड्रामा सब? नहि रो बाप, से तऽ बुझि देखल जेतै। चल जेबही एक बेर जोर कए कऽ घर। चल गे, उठ के चल, उठ। नहि देतौ लड़ाइ। गे चल ने, हमहूँ नहि आब रहबै अंगना घर में, हमहूँ लड़ाइ करबै आब। एते दिना चुपे चाप रहैत रही ना गा, हँ आब गाम समाज के लोगो सब देखते ना। गो मारतो सब गो तीन मारते एनो कन्हे रहै छै मारते। दुनू प्राणी सड़ा छै। चल तऽ तू दुनू प्राणी देखबै आब हमहूँ आब। नहि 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 लए जाइ छै। आब अपनो हाथ गोर नहि चलेबै तऽ आब नहि बनतै बाबू को। चल गो चल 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 जोर तू चल करबै गे। एक बेर। डर कथी कहै छौ गे? जोर करबै एक बेर। हम कोनो बेटा नहि छौ डरै सँ। कहियो हम लड़ाइ से नहि पछुएलियै आ नहि भेलियै हँ। चल चल बाबू, टेंशन नहि ले। मेन लाठी हमर रहै छै मस्तके पर।